चिन्है छियै ककरो? की कहियो बौआ, के रहै नहि रहै हम केकरो नहि चिन्है छी आ कैला ओ सब आयल हमरा मारऽ लागी से नहि जानै छी। काकी, एकटा बात कहू तऽ, गाम घरमे अहाँके कोनो दुश्मन सुश्मन यऽ? हे बौआ, तेहन झगड़ा हमरा केकरोसँ नहि है आ गाँवमे कनि मनि तऽ झगड़ा लड़ाइ भइए जाइ है, ओहिके लागी लोक जानेसँ मारि देतै लोकके। बौआ, तू के छा? तोरा हम नहि चिन्हलियौ। तू तऽ टाइम पर चलि एला, हमर जान बचा लेला। तू तऽ हमरा लागी भगवान छा बेटा। नहि काकी, नहि, तू हमर माँ सम्मान छी। हम तोरा केना कऽ अकेले छोड़ि दैतियौ? गुंडा सब तोरा अकेला मारै छलौ, केना कऽ अकेला छोड़ि दैतियौ? हमर तऽ फर्ज बनै छै ने काकी। हे बेटा, तू हमर जान बचा कऽ बहुते बड़का काम कैला। हमर तोरा आशीर्वाद छौ, एकदम तू बड़का आदमी बनिहा, बुझलह? आब हमर गाम ये नजदीकेमे है, हम चलि जेबै, तू चलि जा। हमरामे बहुते टाइम लागि गेलो तोरा। चलि जेबै अपना घरे। काकी, हम तोरा एहन हालतमे केना कऽ छोड़ि दियौ अकेले, कह तऽ? आब हम तोरा तोहर घर पहुँचा कऽ तब जेबै। अच्छा बेटा, तऽ चल। स्थिर से काकी, चिंता नहीं कर, तू ठीक भऽ। कखन गेलै मौसी, अभी तक ले नहीं एलै। संगमे मोबाइलो तऽ नहीं लऽ कऽ गेल छै, हम फोनो करि कऽ पुछियै कतऽ है। हमरा तऽ बड़ मन घबराए, कहूँ कुछो भऽ नहीं जाए। भगवान हमरा मौसी के रक्षा करी, हाँ, कुछो नहीं होय दिया। आब एते घर नहीं तऽ हम ओकरा कतहु नहीं जाय देबी अकेले, खाली एक बेर घर चलि आउ। मौसी, पैसा काकी, स्थिर से। मौसी के कथी भऽ गेलै? ई तोरा केना के भेलौ? तोरा हम खाइ चलू के नहीं छौ मौसी, तैयो तू हमर बात काटि के चलि गेली। कथी भेलौ? के कहलको एना? कह न तू हमरा। तू शांत हो ना बेटा, तू शांत हो ना। हमरा डर होइ छलै कि कुछ बने जाए, लेकिन देखली उहे चीज भेल। कह न, के ना केलको? हम तू कहले हमरा बड़ बुझलिए, तोहर बात काटि कऽ हम गेली तऽ हमहूँ बड़ पछतैली। आइ धन के ई बेटा हमरा बचेलक जान, बुझी तऽ भगवान के रूप में ई बेटा हमरा आबि कऽ हमर जान बचेलकै। तोरा मौसी, तोरा जाय कुछ भऽ जेतौ तऽ हम केना के रहि दियौ, कह न? सब गे बेटी, हम केकरो दुखाइने रहबै तब ने भगवान हमरो दुखैतै। आ देखि, हम केकरो ने कुछो करै छी, ताहि दुआरे भगवान हमरा रक्षा के लागी बौआ के पठा देलकै। देखी मौसी, आइ के बाद तू अकेला कतौ नहीं जेबी। कतौ जेबो करिया तऽ तू हमरा लऽ के जइहे, हम जेबो तोरा साथे। दुश्मन सब लाग पड़ि गेलो हमरा तोरा पर। होते बेटी, होते। तू नहीं कान, तू कान, तू मन के छोट कर लेबे तऽ हमरा आरो कथी होते? चुप, तू शांत हो बेटा, तू शांत। अहाँके ये एहसान हम जिंदगी भरि नहीं भूलब। हमरा मौसी के मौत के मुँह से बचा लेलियै अहाँ। हमरा पर बहुते बड़का अहाँ उपकार केलियै। कतेक नीक लड़की छै, साक्षात लक्ष्मी के रूप छै। कानबो करै छै तऽ कतेक सुन्दर लागै छै। बौआ। हैं? कतऽ खो गेला तू? नहि नहि, कतौ नहि। गे बौआ, है पानी दही आ खाय ला दही कथू। ए भूखले हमरे लागल, इहो बेचारा भूखले। दही भनसा केने छ? हाँ, बनेले। दहो खाय लागी, दहो। नहि नहि, हम नहि खेबै, हमरा कतौ जाइके छै। अहाँ टाइम टाइम पर दवाइ खाइत रहू, जल्दी अहाँ ठीक भऽ जायब। टाइम टाइम पर अहाँ दवाइ दऽ देबै। होते, हम टाइम टाइम पर दवाई खिया देबै। ई दवाई केना केना खिएतै, हमरा तऽ मालूमो नहीं है। हम काकीके सब चीज समझा देने छी, अहाँ खाली ख्याल राखू काकी। होते, हम मौसी के पूरा ख्याल रखबै। ठीक छै तऽ काकी, हम जाइ छी। काहे बीच बीच में अबैत रही की? तू हमरा लागि भगवान छै। नहि नहि काकी, हम तऽ अपन बेटा समान छी। जाइ छी काकी। होते बेटा, जुग जुग जी। हेतै काकी, टाइम टाइम पर दवाइ खाइत रहिए काकी। हेतै, जाइ छी काकी। होते बेटा, आई है। कते नीक लड़का है आ तहिना व्यवहार, बड़ा सुंदर लड़का है। जेकर बेटा होते ओकर मतार बहुत नसीब वाली होते। आइ के मौसी, ई है के से, कतऽ के है? गे बौआ गे, हमरो नहीं बुझल छल जो के है या नहीं है। ओ तऽ हमरा तऽ तेहन तेहन के मारि मारि कऽ तऽ हम तऽ मरिए गेल रही। बेचारा कतऽसँ बटोही आबि कऽ प्रकट भऽ गेलै भगवान बनि कऽ हमरा लागी। बुझी भगवाने तोरा बचावे के लागी भेजलक। हाँ गे बौआ, आइ ओ बौआ नहि रहितै तऽ हम नहि घुरि कऽ अयती। एहन बात नहीं, बस तोरा कुछो नहीं होतो, भगवान है नहीं। पहले चल तू मौसी, हम गरम पानी कर के सेक दै छी। आराम से। अपने बाप, हमरा तऽ देह गलल जाइए टेंशन से। कतऽ रहि गेली से न जाने, काम केलकै कि नहि केलकै, कथी भेलै नहि भेलै, टेंशन होइए हमरा। चलि एलियै? एते देर पहिले हमरा बुला लेलियै आ ये वेट करबाबै छियै। यौ, केला अहाँ एते बजने छी? पहिले हमर बात तऽ सुनू। ये बात बाद में सुनायब, काम भेल कि नहि भेल से कहू हमरा पहिले। यौ, काम होहे वाला छलै ने, तऽ बीच में एक आदमी चलि एलै, लेकिन ओ सार केहन तगड़ा आदमी छलै से बाते छोड़ि दी। हम जानी छलियै, हम जानी छलियै, अहाँ जैसन फट्टी चक से होइबे न करतै। अहाँ सब गुंडा नहि, अहाँ सब गुंडा के नाम पर कलंक छी, कलंक महा धब्बा। पागल छी, केहन केहन काम हम सब केने छी, बुझलियै केहन कि नहि? केहन काम? एगो एगो बूढ़ पुरान आदमी के नहीं मारे भेल अहाँ से नहीं होती तऽ अहाँ कह दीदी हमरा, हम दोसर आदमी के करा लीती ने। यौ, छोड़ू ई बात। आ ई आदमी के हम फोटो घींच के रखने छी, देखियौ तऽ, यहाँ गाँव के आदमी है। देखियौ, यह आदमी काम बिगाड़ देलकै, इहे सरवा एलै के बीच में। ई तो हमरा गांव के हेबे न करे, हमरा बुझाय कतौ बाहर के आदमी है ई। छोड़ू ने, एक बेर ने बचा के लऽ गेलै, दोहरा से एहन मिस नहि होय देबै, बुझलियै? अहाँ के बुझाय कि दोबारा से हम अहाँ के एहन चांस देब? आँय, अहाँ बौआ छै एहि मामला में, बौआ। हम केकरो होशियार आदमी के पकड़ब। हे, अहाँ एक मौका मात्र दिअ हमरा, बुझलियै ने? आब दोहरा के एहन गलती नहि होतै आ ओ बचि नहि सकै है, मात्र एक मौका दिअ। अहाँ बुते न होत, हम बुझ गेली कि ई तऽ हमर नसीब ठीक रहे से हम अहाँ के पैसा तैसा नहीं देली, न तऽ ओहो हमर बुझ जाए। हे, बात बुझू ने, एके मौका हम मांगे छी, दोहरा के आब नहि हमर मांगे। माथा खराब होइया, जाओ अपन काम करू, अहाँ से हमरा काम उम न कराबे के से सुन। यौ यौ, सुनू ना। पोठिया रो पोठिया, ए घरे नहि छै? कथी भेल? ए, कथी भेल? घरे में से कथी भेल? कथी भेलै? ए, हमरा बुझाइ के ना आब ई गांव छोड़ के दोसरे गांव में ए, एहि गांव के लैया। जनानी सब आब डकैती करै छै, लोक के मरबबै छै। आइए के ककरा मारि देलकै जे अहाँ एते होपलेस भेल छियै? होपलेस नहि हौ हैं, देखियौ तऽ, ओहि कनिया के मौसी के जे मरवाबे के कोशिश केलकै, ई काम के करै? ओहि पिंगला के बहू के, ओहे ओना कहिए सकैया। आइए अहाँ जते शान से बजै छियै, अहाँ लग कोनो प्रूफ यऽ? अहाँ अपना आँखि से देखलियै आ कान से सुनलियै जे लोक आरोप लगा दै छियै? आइए कहली हम पिंगला घर वाली के, तऽ अहाँके केला छेद लागल से कहू तऽ। लगतै नहि अहाँ झूठ फूस बोलबै तऽ? हम झूठ बाजै छी? तऽ नहि, अहाँ जे चंदा भाभी पर आरोप लगाबै छियै, कथी ओकर मौसी भला आदमी है? दूध के धुलल है? ओकर जमीन छीन के जे राज करे है कैला? बड़े अहाँ पिंगला घर वाली के पक्ष लऽ के बाजै छी, बुझलियै? आ एक दिना तऽ ढल्ला ओदारि देबै ने मारते मारते, तऽ अपने सब केओ काम नहि आयल छै, बुझलियै हमरा? आयो बाप, तोहार के कथी वाला से अपने में झगड़ा लड़ाई करी छ? ए, अपने में झगड़ा लड़ाई नहीं करू हम। आय एकर करनी देखी तऽ केकर पक्ष लै छै, ओकर पिंगला घर वाली के। हम ओकर पक्ष लै छियै? अहाँ दुनू बाप बेटा जे ओकर पक्ष लै छियै से कथी लए? कथी अहाँ घूस देने यऽ? रे, ई तऽ महा थुर थुर भऽ गेलो रे। एक दिन जे नीक जगह के भंसी कऽ देबै ने तऽ अपने सुधारतौ, कनी समझाबी एकरा। हो बाऊ, माय के नहीं दिमाग खराब भ गेलै, एहन कोनो कान में पकड़ैतो नहीं तऽ जेले में छोड़ दिया एकरा। ए, तोरा दुनू बाप बेटा के हमरा कोनो जरूरत नहीं छै, बुझली ने? हम अकेले काफी छियै। हाँ, अकेले काफी छै। अखन तोरा दिमाग में हो कचरा भरल, गोबर भरल। जहिया दिमाग साफ होतो ने तहिया अपने बुझियै। हैं? फोड़ ना दू हमर माथा, कोई फूटा न तऽ ठोकनो छै हथौड़ी जकाँ। गे बौआ, आब छोड़ि देने कते जतेबे? ई बैठल रहै छै घरमे, नहि बैठल बैठल होतै, ई सब दुखाइ ताहि दुआरे कहली कनि जाइत दै छियौ तऽ बढ़िआँ रहतौ। कहलहुँ मौसी, दबाइ उबाइ खाइ छी तऽ कनिको आराम बुझाइ कि केना? हँ, दवाइ खाइ छी तऽ कनि कनि आराम तऽ बुझाइए, लेकिन आब दवाइ खयबै पूरा डोज अनुसार तब न करब। माथा दुखाइते हो अभी कि कनिको आराम हो कि नहि माथा? हँ, दुखाइए कनि कनि। देख मौसी, तोरा कोनो चीजके जरूरी पड़तौ तऽ हमरा कहिए, हम अभी करऽ वाला छिते छियै। आ तू कोनो चीजके टेंशन नहि कर। जहिया हमरा दुख पड़लै तहिया तू साथ देलही, आ आइ तोरा एहन समस्या हो तऽ के दोसर गोरा एतै करै ला कि हम करबै? गे बौआ, तोरा सनके बेटी भगवान सबके दै, जे तोरा जकाँ बुधियार बेटी जकरा लग रहतै तकरा कथीके दुख रहतै? हम बहुते खुश छी बेटी, तू चिंता नहि कर। से कहली, टाइम टाइम पर दवाई खाइत रही तब जल्दी आराम हो। मौसी, देखी ना के एलो, आयल छलो से, उठ ना। के ले बादल एलै गे? केना चलि एलै बेटा? तू तऽ जाइ छलह ग। आब केना कऽ कहियै काकी सबके कि हम किया घुरि गेलियै। एखन कहबै तऽ चिन्ता हेतै, बादमे टाइम मिला कऽ कहऽ पड़तै। बौआ कथी सोचऽ लगल? कोनो दिक्कत भेलो? नहि नहि काकी, ओ हमर ट्रेन छूटि गेलै ने, तऽ आब केओ जान पहचान नहि छै, तऽ हम सोचलियै कि एतै आबि जाइ। भने बेटा घुरि कऽ चलि लागल, कतऽ जैता राति बिराति कतऽ रहिता, भने काकी के बुझि कऽ काकी के घर समझि कऽ चलि लागल, हमरा सबके बड खुशी लागल। भने चलि अयलैया, ओ रहतै ने तऽ हमरो सबके नीक लगतै। कते नीक इंसान है। काकी, ई जे लड़की छै ई अहाँके के लागत? बौआ, ई हमर बहिंदी है, बहिन के बेटी, एकरा केओ नहीं है आगा पाछा, ताहि दुआरे हम एकरे घरे हम रहै छी। अच्छा, नीक बात छै काकी, अहाँ सब मिल कऽ रहै छी। गे काजल बेटी, बादल के पैर हाथ धोआ दहे आ नाश्ता खिया दही आ कनिका बेड बिछाउन सब झाड़ि उड़ि दिहे, रेस्ट करती, थाकल है बौआ। कते मस्त सब गप करता ले, हम नाश्ता लगा दै छी। होते बेटा हेते। ए एगो हमरा जरूरी कामे नहीं तब हम एनी जाइ छियै। एगो बात कहि दै छी राधिका, तू हमरा हौ नहीं कह, रही कह। आइ हौ हौ नहीं कहते तोरा तऽ कथी कहते? तू हमरा से बड़का छ तऽ तोरा हौ नहीं कहिया? गे तू नहीं बुझी छियै, अपना सब एक तुरिया छियै, एक तुरिया में हौ कहैत रहै छी ने तऽ हमरा केना दुन बुझाइत रहै, ओहि दुआरे तोरा कहै छियौ ती साथी जेहन बना के राख। अच्छा ठीक है, ले तोरा आइ दिन से हम रहिए कह के बोले हुआ। आइ रे एगो बात कह तऽ, तोरा काजल भाभी के बात और के बारे में कोनो चीज के फैसला भेलो कि नहीं भेलो? गे कथी फैसला होते, हमरा सब लग तऽ कोनो प्रूफे नहीं छलै, तै पर पुलिस ओकरा छोड़ि देलकै। रे सुन, हम कथी कहै छियौ, ई कांड के बारे में जरूर एक कोई के पता होते। आइ गे राधिका केकरा? रे गुड़िया हो ने, गुड़िया एक नंबर के गुंडीनी के सरदार है, ओकरे जरे जब में बात पता लगतो। हाँ गे राधिका तू सही बात कहले, एकरे से सब कुछ पता लगबऽ पड़ते हमरा। ओकरा जरे मुँह तू नहीं लगई है, एक नंबर के नट्टी ने मुँह कान खोखर लेतो। होते ले तू ओहि सब के लागी टेंशन नहीं ले, अभी जो हमरो कनिका काम है हम अबै छियौ।